प्रणाम मिथिला। मिथिलाके भोजन थाली सीरीजमे एक बार फेरसँ बहुत दिन बाद हाजिर भऽ गेल छी आम टमाटरके चटनीके साथमे। आमके सीजन छै तऽ देखू, एकटा एहन नया स्टाइलके चटनी बताबै छी जे आइ तक अहाँ सब नहि खेने आयब आओर बनेने आयब। तऽ चलू, पहिले थारी लगबै छी, कियाकि थारीमे की सब लगबै छी देखा दै छी। चटनी लगेलहुँ हेँ जे बनेलहुँ हेँ। तकर बाद तरकारी छलै आलू बरबट्टीके आओर ओहि सङ्गे दही आओर आम आओर रोटीमे घी लगायल। आमके सीजन छै तऽ आम पाकल, काँच जे रूपमे हुए, ओ तऽ बनबे करै छै। सबसँ पहिले एकटा पैन चढ़ा देलियै। ओहिमे जे छै आधा आधा काटल टमाटर, आओर टमाटर धोअल छलैए, आमो धोअल छलैए। ओकर बाद आमके आधा आधा काटि कऽ, जतेक भी साइडसँ काटि कऽ, लेकिन छिलका लागले रहतै। तकर बाद हरियर मिरचाइ आओर ओहिमे लहसुन धऽ कऽ अपना सबके एतेक पका लेबऽके। अच्छा, दोसर एकटा आओर बात, एहिमे ने पूरा टमाटर नहि अटलै, ताहि दुआरे हम अलगसँ फेर सेहो टमाटर पकेलहुँ हेँ। यानि कि 2 गो आम अगर लेबै तऽ ओकर दुगुनासँ बेसी टमाटर देबऽके छै, 6 गो टमाटर। ओ जाबे तक सिद्ध हैत ताबे तक एकटा चॉपरमे प्याज आओर धनिया पत्ता कनि चॉप कऽ लै छी। ई चॉपर हम जे छै से मीशोसँ मँगेने छी। अहाँ सबके चाही तऽ कहब, एकर लिङ्क दऽ देब। तकर बाद सबटा आम आओर टमाटर जहन पाकि जेतै तहन सबटाके छिलका हटा देबै आओर ओकर पल्प जे छै तकर अपना सब इस्तेमाल करबै। कनि गरमे गरमे तबते छोड़ाबऽमे आसानी होइ छै। तऽ देखियौ, हम देख लेलियै चेक कऽ कऽ आओर सबटाके आब जे छै से पल्प एहिमेसँ निकालि लै छियै। ई चटनी जे छै यूट्यूबपर बहुत वायरल भऽ रहल छै आओर खाइमे बहुत स्वादिष्ट लगै छै, एकटा अलग टाइपके टेक्सचर लागै छै। तऽ एखन आम, काँच आम भेट रहल अइ, तऽ जरूर अहूँसभ बनाकऽ ट्राइ करू आओर आसानसँ छै, कोनो बहुत भारी भरकम चीज नहि छै। तऽ कहब केहन लागल। तकर बाद ओही जे प्याज आओर अथी रखने छलहुँ हेँ, धनिया पत्ता, ओहिमे चॉपरमे एकरो सबके धऽ देबै। हम सोचलहुँ पहिले ओकरा चला लै छी, लेकिन फेर कहलियै एके सङ्गे धऽ कऽ पिसा जेतै आओर फेर टमाटर जे अलगसँ पकेलियै ओकरा अलगसँ पीस लेबै। तऽ ई चॉपर बहुत आसान होइ छै। एकटा घीचऽवला होइ छै तऽ ओहिसँ कनि हाथमे दर्द होइ छै। देखियौ, हम एकरा सबके पीस लेलहुँ हेँ आओर धनिया पत्ता 2-3 दिनके कनि भऽ गेल छलैए, तऽ ओ हल्का सुखायल जेना छलै, तऽ ठीकसँ मिलबो नहि केलैए, लेकिन बाँकी सब पिसा गेलै नीकसँ। तकर बाद फेर ओहिमे कनि जे छै से सरसो तेल आओर कनि नून धऽ कऽ जे छै से कातमे राखब। इम्हर बाँकीके आओर जे टमाटर देखलियै अलगसँ पकेने छलहुँ हेँ, तकरो खूब बढ़िआँसँ चॉपरमे चॉप कऽ देबै। मिक्सरोमे पीस सकै छियै, लेकिन ओ पूरा पीस जाइ छै आओर एहि चटनीमे कनि दरदरा नीक लागै छै। तकर बाद कनि आद खसा देलियै एहिमे अदरक। ओकर बाद सभटाके टमाटरमे धऽ कऽ मिला देबै। कनि हल्का सा चीनी, जेकि ऑप्शनल छै, जाहिसँ कि स्वाद बैलेंस रहै छै, खट्टो बेसी नहि लागत ताहि दुआरे, कियाकि आम काँच छलैए तऽ कनि खट्टापन तऽ ओहिमे रहै छै। तकर बाद सभटाके मिला देबै। देखियौ, ई चटनी एकदम अलग टाइपके चटनी छै। अहाँसभ जँ बनबै छी तऽ केना बनबै छी कमेन्टमे करब आओर नहि बनबै छी तऽ जरूर बनाकऽ खाउ आओर हमरा कमेन्टमे लिखू जे केहन लागल से। आओर वीडियोके अहाँ सब एनाही प्रेम दैत रहू अपन। फेर भेटै छै एकटा नया थालीवला वीडियोके साथ। अहाँ सब सजेस्ट करू जे आओर कोन कोन स्पेशल व्यञ्जन जे छूटि गेल मिथिला थाली सीरीजमे हम बना कऽ देखाबी। हम प्रयास पूरा करब जे ओ चीज थालीके सङ्गे लेने आबी। पेजके फॉलो कऽ कऽ यूट्यूब चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ ली एहने सुन्दर सुन्दर वीडियोके लेल। जय मिथिला।